नमस्कार, प्यारे मैथिल चैनल पर अहाँ सबके स्वागत अछि। आउ अहाँ सब लए आइ हम बड़ बड़ी बनबै लए अयलहुँ हँ आओर बड़ बड़ी बना कऽ देखबै छी, देखियौ अहाँ सब। ई बनबै लए हम उड़ीदके दालि लेलहुँ हँ, बाजारमे आसानीसँ भेट जाइ छै। एकरा 5-6 घंटा फुलऽ देलियै। एकर बाद हम इएह मिक्सी कऽ लेलहुँ हँ, पेस्ट बनि गेल। आब एहिमे हमरा चाही नमक आओर तेल। नमक हम देबै एहिमे मिला, तेल भेल छानैके लेल। तब चढ़ा देलहुँ हँ एक दिस लोहिया, दुनू ओहिमे तेल दऽ देलियै, गरम भऽ रहल है। एहिमे नमक मिला देलहुँ हँ आ पोस्ता दाना रहै छै तऽ सेहो दऽ सकै छियै, बड़ सुन्दर स्वाद होइ छै, आ नहि तऽ ओहुना बना सकै छी। तब गरम भेल कि नहि से चेक कऽ लेलहुँ हँ। गरम भऽ गेल यऽ, आब एहिपर हम तेल लगा देबै ताकि उनटैमे आसानी हैत। हाथमे पानि लगा कऽ एहिपरमे देबै आ हल्के हाथे पानि लगा लगा कऽ ओकरा पसारबै। छोट नमहर जेहन मोन हुए। गाममे भोज होइ छै, ओहिमे तऽ लोक छोटे छोटे बनबैया, एके तब पर 5 गो 6 गो दऽ दै छै, लेकिन जमाए समधि लए लोक नमहर बनबैया। एहिठाम हम अहाँके नमहरे बना कऽ देखबै छी। हाथमे पानि लगा लगा कऽ गोल कऽ लेब तऽ बढ़िआँ, जेहन मोन हुए तेहन नमहर बना लेब। बड्ड खस्ता होइ छै। कड़ाही एतेटा बड़के लेल नमहर कड़ाही चाही, लेकिन हमरा छोटे कड़ाही चढ़ेने छी हम, एहिमे बना लेब। आब एक कर हमर भऽ गेल, आब उनटि जायत, लेकिन नमहर अछि तैँ हमरा कनि दोसर छोलनीके सहायता लऽ कऽ हमरा तेलमे देबऽ पड़त ओरिया कऽ, ताकि टूटय नहि। आब एकरा तेज आँच पर होबऽ देबै थोड़े काल, पूरा सुनहरा हेतै ताबे तक। एना तेलमे ई डूबल रहैया, लेकिन ई कनि तेल कम देने छियै तैँ नहि डूबल अछि। खूब लाल भऽ जायत एक साइड तहन एकरा उल्टा देबै। उल्टा कऽ दुनू साइड भऽ जेतै लाल तहन निकालि लेब। तेलके हम अहिना लोहिएके घुमा देलहुँ हँ तऽ ऊपर आबि गेल हँ तेल। आब ई कोन कोन भऽ जायत, बड्ड कोन कोन होइ छै ई। भोजवला तऽ गुज गुज होइत रहै छै, लेकिन ई बड्ड कोन कोन होइ छै, पातर नमहर। आब हमर तैयार भऽ गेल, आब निकालि लेलहुँ हँ। अहूँ सब अहिना बना कऽ देखियौ आ खइयौ, बढ़िआँ लागत। साँझू पहरके हल्का चाय सङ्गे सेहो खा सकै छी। तऽ बना कऽ खाउ आ देखियौ बढ़िआँ लगै छै। धन्यवाद।